वर्तमान जे एखन जे हिनका सबके हृदय अधिवेशन जे चलि रहल छै, तऽ ओहिमे अपनेके ई सब जे छै पूरा मॉडले एकटा बना लेने छै जे हमसब उपभोक्तामे काज करब। अच्छा, लेकिन कहै छै कि जे उपभोक्ता समिति होय या फलना होय जे होय, बिना कमीशन के तऽ ई प्रदेशेमे ई समस्या छै कि पूरे नेपाले भरिके समस्या छै? नेपालमे तऽ सभे जगह छै, नेपाल भरिमे छै ई समस्या, लेकिन मधेश प्रदेशमे सबसँ बेसी छै। अच्छा, जनकपुर सेहो एकटा बड़ा अथी छै। लाल किशोर साह मेयर रहती तऽ बड़ा लोकके कहै जे काजे नहि करै छै, मुँहफट आदमी छै, किछु किछु केलकै। अपनेके ग्रामीण मेयर छी, राम यदि हम आओरके नहि हम छोड़ि दी तऽ रामपुरवासीके की कहब छै? ठीके ठीके चलि रहल छै कि बस निराशे छै? अब सोए छै सोए जे मतलब जाहि टाइममे लाल बाबू रहत, गदीजी रहथिन, तऽ वनो विभाग रोड ढलान केने रहै। एहि मध्य प्रदेशमे छै वन विभाग, अहाँ जंगल लगायब कि अहाँ ढलानके योजना बटबै? स्वास्थ्यवला ढलानके काम करे, प्रत्येक मंत्री जी ढलान के काम करे, रोड बनाबे के काम। माने ओ पीसीसी सड़क में बेसी आमदनी होइ छै तऽ सब कर। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृंद, एखन हमरा सब लग धनुषा निर्माण व्यवसायी संघक अध्यक्ष अशोक कुमार चौधरी छथि। अशोक कुमार चौधरी एखन आइ मुख्यमंत्री लग गेल छलथि डेलीगेशन लऽ कऽ, आ हुनकर सबके मांग की छै? आ चूँकि किछु दिनसँ संसदोमे एहि बातके बहुत छलफल भऽ रहल छै जे एखन जे निर्माण काज सब छै से प्रदेशके निर्माण काज सब कोन रूपसँ आग कयल जाय, उपभोक्ता समितिसँ कयल जाय कि टेंडर प्रक्रियासँ कयल जाय, आ की की सुविधा भऽ सकै छै, चाहे धनुषा निर्माण व्यवसायी सबके एहिमे स्टैंड की छै, किया ओ सब आन्दोलनमे उतरऽके अवस्थामे चलि आयल छथि। तऽ सबसँ पहिने अशोक जी, अपनेके मॉडल खबरमे बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद, नमस्कार। आइ तऽ अपने डेलीगेशन गेल छलियै, मुख्यमंत्रीसँ भेटलियै, सांसद सबसँ सेहो गेल छलियै, संसदमे जाकऽ भेँट केलियै। की छै जे अपने सब एतेक बेसी? सबसँ पहिलका बात की छै जे अखन अपनेके जे वर्तमान जे एखन जे हिनका सबके हृदय अधिवेशन जे चलि रहल छै, तऽ ओहिमे अपनेके ई सब जे छै पूरा मॉडले एकटा बना लेने छै जे हमसब उपभोक्तामे काज करब। जे अपनेके एहि बेरके अभीके वर्तमान सरकार जे छै नीति तथा कार्यक्रममे हुनकर 147 नंबर बुन्दामे प्रश्न लिखने छथिन, मझौला खाले मतलब छोट छोट योजनाके मात्रे हमसब जे उपभोक्तामे लऽ जायब, बड़का योजनाके सब खरीद प्रक्रियासँ हमसब लऽ जायब। हमरो सबके मांग होइ छै अहाँ छोट छिन जे 2-4 लाख 5 लाखके अहाँ उपभोक्तामे कऽ लू, 10 लाख तक कऽ लू, एहिसँ ज्यादामे नहि जाउ। एहिसँ ज्यादामे जेबै तऽ अहाँके की होइ छै, मतलब निर्माण व्यवसाय पलायन भऽ रहल छै। अखन बाजार अपनेके चलायमान नहि भऽ रहल छै, पूँजीके जे होल्डिंग भऽ गेल छै से अपनेके उपभोक्तामे जाइ छै। उपभोक्तामे गेलाके बादमे अपनेके सारा चीज जे छै से मतलब हैवी इक्विपमेंट से लऽ के दुनियादारी अपनेके इक्विपमेंट्स यूज करै छै। हमर सबके कहनामे की छै, ठीक छै अहाँ उपभोक्ता से करेबै तऽ अहाँ पब्लिक से करियौ, जे ऑलरेडी अहाँके नेपाल सरकारके आइनमे व्यवस्था छै, कानूनमे व्यवस्था छै, अहाँ ओहि तहत करू। अहाँ ओहिमे जे छै मतलब अहाँ ओहिठामके स्थानीयके बेसी दियौ, रोजगार दियौ, ओकर मूल उद्देश्य से छै। लेकिन अखन की भऽ रहल छै जे ई सब अपनेके पूरे जे छै एकटा ट्रेंड बना लेने छै जे अपन कार्यकर्ताके हम केना पालब, केना वॉलेंटियर तैयारी करब, ताहिके लेल जे ई सब हिनका सबके पूरा मेंटालिटी छै। एहिमे कोइ ई कहै छथि जे हम नहि छी चाहे ओ नहि छी, है ना? हमरा सबके हर एंगलसँ न्यूज चलि आयल छै जे के सब एहिमे सपोर्टमे छथि नहि छथि, ओ खैर हम कहब। मुख्यमंत्री तऽ कहै छलै कि जे हमरा तऽ सत्तेधारी पार्टीके लोक सब विपक्ष सब मिलके जे छै से प्रेशर बना रहल अइ जे अहाँ करू, हम तऽ अहाँके टेंडर प्रक्रियामे जायवला लोक छी। नहि नहि, तऽ मुख्यमंत्री जीके के रोकने छथिन? मुख्यमंत्री जे स्वयं all in all supreme boss छै अपनेके, मानि लिअ कि एहिठाम जे ओ अपने अगाड़ी नहि बढ़ि रहल छथिन। हुनको आइ हम देखलियै जे हुनका जे मतलब चोर बाटोसँ हुनकर किछु मान्य ओहि मान्यसँ गप करै छै, किछु मान्य हुनकासँ जाकऽ गप करै छै। ई तऽ बढ़िआँ बात नहि छै ने। यदि अहाँके टेबुल ठड़ा के कहऽ पड़लै ने, जेना अपनेके आइ की कहै छै जे माओवादी ठाढ़े विरोध केलकै हाउसमे, भरत साहब विरोध केने छै, अहाँ ओहि ढङ्गसँ टेबुल ठड़ा के कहियौ ने, मतलब हाथीके दूगो दाँत नहि देखाउ ने हमरा सबके। अहाँ खाइके एगो दाँत देखबै छी आओर की कहै छै देखाबऽवला एकटा दाँत अइ, से नहि देखाउ हमरा सबके। अहाँ सब प्रश्न नीतिमे आउ ने, प्रश्न नीतिमे। ई उपभोक्ता समितिएमे यदि चलि गेलै जी तऽ की हेतै सब? ओहिमे की छै? समस्या की छै? समस्या छै अपने, समस्या की छै अपने गुणस्तरीय काम नहि होतै। गुणस्तरीय काम नहि होइ छै, ओहिके चलते की होइ छै अपनेके अन्य जगह देखबै हमरा सबके एकटा जे छै मतलब जे राष्ट्रीय नेता से जे एगो पार्टीके राष्ट्रीय अध्यक्षसँ बात भेलै तऽ कहलकै जे ई जे सौन्दर्य मतलब जे सौन्दर्यकरणवला जे एकटा योजना जे लेने छै ओ जे छै जे अहाँके मतलब बहुत मतलब गलत छै। ओ काजे नहि बढ़िआँ भेल छै। तऽ हम हुनका जवाब देलियै जे अध्यक्ष जी अपने हमरा ई कहल जाओ जे ठेकेदार जे काज केने छै एकोटा अपने नापिके देखलियै? ठेकेदारके मानि लेल जाउ हुनकर बैंक गारंटी फँसै छै, ओकर सारा सम्पत्ति रहै छै लिखल। यदि ओ काज गलत केने छै तऽ ओकरा अहाँ तोड़िके बनाबऽ पड़त। लेकिन उपभोक्ता समिति कथी छै, अपनेके काज केलक आ जहन ओ हुनकर फाइनल बिल भऽ गेल तकर बाद हुनकर मेंटेनेंस पीरियड जीरो। ई चीज हमर सबके कहना कि ठीक छै, अहाँ उपभोक्तामे करै छी तऽ ओकरो ओतऽ राखू ने 13 महीना मेंटेनेंस पीरियड, तब अहाँ कऽ के देखाउ ने जे कते उपभोक्ताके काम लिअ। अहाँ उपभोक्तामे काम लऽ के मार्केटमे पान दोकान पर अहाँके योजना सब बिक्री भऽ रहल है 20% 25%मे खुल्लम खुल्ला अहाँ सब डाक एकटा कऽ रहल छै। हमर एकरा से घोर विरोध अइ जे अहाँ सब जे जतेक काज छै अहाँ निर्माणके थ्रू करू और खरीद प्रक्रिया से करू। अच्छा, ई पान दोकान पर के बेचै छै? कर्मचारी? कर्मचारी, हुनकर वॉलेंटियर सब, कार्यकर्ता, नेता सब, नेता सब कार्यकर्ता। जी जी, भानसे बेचै छै, केकरो केकरो पीए बेचलक, केकरो सोके बेचलक। ओ खुल्लम खुला छै, ओ प्रश्न छै, एहिमे कोनो दूमत के बात नहि छै। उपभोक्ता समिति वाला, उपभोक्ता समिति वाला। लेकिन उपभोक्ता समिति में कहै छै 11 आदमी के आनऽ पड़ै छै, फल्लाँ करऽ पड़ै छै, चिल्लाँ करऽ, बहुत रास जी। अपने के ओहिमे एगो चीज जरूर होतै से एखन की छै, मतलब अपने के ई सब जे प्रदेश सरकार की कऽ लेने छै, कोइ जरूरी नहि छै जे अहाँके ओहिठामके उपभोक्ता चाही। अच्छा, आठो जिलामे के कतहु के बना लिअ अहाँ, राम श्याम कोइ भी, ओ सीधे गेल काज करऽ लेल। मतलब इहो तरीका तऽ नहि भेलै ने उपभोक्ताके कह, मतलब जे उपभोग करऽवला जे व्यक्ति जे होइ छै से होइ छै अपनेके उपभोक्ता। अपने मानि लिअ जनकपुरके एकटा कोनो वार्डमे काम भऽ रहल छै, 2 नम्बर वार्डमे काज होतै, 10 नम्बरके उपभोक्ता समिति बनिके तऽ सम्भव छै? सम्भव नहि छै। ओ तऽ गलत चीज छै ने, ऑलरेडी गलत प्रक्रिया छै। ओ एहि चीजके रोकऽ पड़लै, जाहिके चलते की छै अपनेके मध्य प्रदेशमे जे भ्रष्टाचारी जे अपनेके अख्तियारमे जतेक निवेदन पड़ै छै ताहिमे सबसँ बेसी अपनेके उपभोक्ता पर होतै। जी जी, अपने देखल जाय ओकर डाटा निकालिके जे हमरा बुझाइए लगभग लगभग 3000 कि 6000 करीब करीब मध्य प्रदेशमे मुद्दा पड़ल छै, सब उपभोक्ता पड़ल छै। ओ देखाब जे कई परसेंट निर्माण व्यवसायी पड़ल है, देखाब पड़लै ने। हमसब टेबुल टॉक करऽके लेल हुनका जरूर तैयार छियै जे हमरा सबके देखाउ जे कतऽ हमसब गलत। अच्छा, जखन अहाँ डेलीगेशन गेल छलियै, जी जी, संसदमे सेहो गेल छलियै, एकर बाद मुख्यमंत्रीके कार्यालयमे जाकऽ मुख्यमंत्रीसँ भेंट कऽ के जी, मुख्यमंत्रीके की कहब छलै बात केलक? हुनकर मतलब हमरा सबके मतलब हमसब कहली जे अपनेके हमसब आयल छी ज्ञापन पत्र लऽ के, अपनेके हमसब बुझायब, सुनू हमर सबके मूल धारण ई धारणा ई, हम अपने जे स्वयं जे वाचन जे देने बाजल जे छियै ओहिके तहत अपनेके प्रश्न लिखल है, ताहिके तहत जे से अपने ओही नीतिके लऽ के चलियौ। संजोगसँ हमसब जखन गेलियै तऽ ओहिठाम अपनेके नेपाली कांग्रेस संसदीय दलके नेता, एमालेके संसदीय दलके नेता, तकर बादमे अपने की कहै छै लोसपाके संसदीय दलके नेता और जनमतके संसदीय दलके नेता आ लगायत मुख्यमंत्री जी 5 आदमी छलाह। हमसब ओहिठाम जाके बका जानलक कि हुनको सबके ओहिठाम हम देली चिट्ठी, तऽ ओसब कहलक नहि जे मतलब ठीक छै, मुख्यमंत्री जी लग पढ़ली तऽ हमसब सुने लेली, लेकिन हमसब कार्य मतलब जे एकर ठीक छै हमसब राखब प्रस्ताव से कहने छथि, लेकिन हमरा सबके विश्वास नहि जे सब रखता। अच्छा, के विश्वास नहि छै? विश्वास राज्य प्रति विश्वास नहि हेतै? नहि नहि नहि, राज्य प्रति नहि, राज्य प्रति जे जिम्मेवार व्यक्ति हुनका पर विश्वास नहि छै। एहि दुआरे विश्वास नहि छै जे मुख्यमंत्री जी के क्षेत्र में अपने के लगभग लगभग 250 करोड़ रुपया लगभग लग गेल छै बजट। अच्छा, भन्नाले 2.5 अरब रुपया छै। 2.5 अरब में 6 महीना अहाँके बीत गेल, 6 महीना में कोन काम करबै, कथी करबै ओकरा? अहूँ तऽ उपभोक्ता बनबैके चक्करमे नहि छियै, अहाँ पब्लिकली देखबै छियै जे नहि नहि हम एना नहि करै छी, हम एहन छी, नहि नहि गलत चीज छी। हमसब देख रहल छी अहाँके नीति देख रहल छी। आ 6 महीनामे एखन तऽ अहाँके वन की कहै छै 1/3 जे खर्च होइ छै गवर्नमेंटके जे देने छै चौमासिक बजटमे अहाँके जीरो खर्च है अहाँके। जी, अहाँ असारमे जाके पैसा फ्रीज कऽ दै छी, व्यवसायिक कामके ने कोइ ढौआ नहि दै छी अहाँ, तऽ अहाँके कोन ढङ्गसँ कहि रहल छी जे मतलब जे हम एहि नीतिमे लागल छी जे हम बढ़िआँ बनाबी कहिके, तऽ अपनेके नीति प्रश्न आबऽ पड़लै। अच्छा, आओर नेता सबके ओहो सब करीब करीब वएह? जी, हमरा सबके जेना हाउसमे गेल छलै तऽ हमरा सबके मालूम भेल जे आइ सब अपनेके नेपाली कांग्रेस, एमाले, लोसपा और जनमत सब एके छै, सब अपनेके मिलके अपनेके आइ एगो संकल्प प्रस्ताव लाबऽ छै। अच्छा, जहन यदि संकल्प प्रस्ताव लाबिके ओसब तऽ मतलब संकल्प प्रस्ताव से ई करऽके छै, हुनका सबके पूरा दिमागमे सेट कऽ लेने छै जे उपभोक्ता से काम करऽके छै। जखन अपनेके हमसब हाउसमे गेल छलियै तऽ एगो मान्य जे भीतर बजै छलै जे ठेका ठेकेदारी से जे जल्दी काम नहि होइ छै, फास्ट मतलब काम सम्पन्न नहि हेतै, उपभोक्तामे देब तऽ जल्दी भऽ जेतै। जी, इहो इहो तऽ हम छै, जी इहो तऽ छै। जी नहि छै, नहि छै। अच्छा। हम अपनेके बता रहल छी ने, एहि असारमे जे निर्माण व्यवसायी काज केने है, जे मतलब अखन वर्तमान जे अपना सबके जे सभामुख जी छथिन हुनकर क्षेत्रमे अच्छा पीसके काम केने छनि, हुनका अपनेके 3.5 करोड़के बिल बनिके हुनको टेबुल पर राखल छै लेखामे जाके भौतिक पूर्वाधार मंत्रालयमे, ओहि शीर्षमे हुनकर चेक भुगतानी नहि भेलै। आइ अगर मानि लियौ हुनका एहि आर्थिक वर्षमे हुनका हुनका योजनामे छै जमा 50 लाख रुपया, 55 लाख रुपया। आब अपने हमरा कहल जाउ हमरा 3.5 करोड़ रुपया लेबक, अपनेसँ दऽ रहल छै हमरा 55 लाख रुपया, तो 55 लाख रुपया लग मार्केटके तिरबै कि लेबरके तिरबै कि केकर हम तिरबै से कहू। तऽ ओ पैसा लेने नहि लेने तऽ आओर बदनाम होतै। तऽ ओहिके लेल की करबाक छै अहाँके? तऽ ओहिके लेल हमसब जे है से पहल केलियै। हमसब अपनेके जे है से भौतिक पूर्वाधार मंत्री लग गेलियै, हुनका हमसब कहलियै, ओ बुझलखिन, ओ अपन जे से फॉरवर्ड केलकै बिलके, ठीक छै, लेखा समय अर्थ मंत्रालयमे गेल छै, एखन तक ओ फाइल अर्थ मंत्रालयमे अटकल छै। तऽ आब हुनका सबके जे छै जे कमीशनके चल खेल है ने, ओ कमीशनके चल खेल जब तक क्लियर नहि होतै तऽ अपने कोनो पैसा रिलीज नहि होतै। लेकिन कहै छै कि जे उपभोक्ता समिति होय या फल्लाँ होय जे होय, बिना कमीशनके तऽ ई ई प्रदेशेमे ई समस्या छै कि पूरे नेपाले भरिके समस्या छै? नेपालमे तऽ सभे जगह छै, नेपाल भरिमे छै ई समस्या, लेकिन मधेश प्रदेशमे सबसँ बेसी छै। सबसँ बेसी छै। अच्छा, अहाँ सब निर्माण व्यवसाय छी, अहाँ सबके कष्ट स्थानीय तहके काम केलासँ बेसी भऽ रहल है कि प्रदेशके? अब एना छै, स्थानीय तहमे हमसब जे काज करै छियै तऽ ओकरा की कहै छै, कुछ चीज एहन योजना रहल जे कहलक हमरा सबके प्रदेश अधिकार नहि देने। प्रदेशमे हमसब कहली तऽ कहलक जे हम सब दन छै स्थानीय निकायके। कष्ट तऽ ओतबे छै, संगमे प्रदेशमे छै अपनेके जे कनिक ज्यादा कष्ट होइ छै, मंत्रीजी सब भेटैमे दिक्कत भऽ गेल, मेयर जल्दी कनि भेट गेल, आ मेयर कनि जल्दी भेट गेल, नहि भेटल तऽ ओकरा घरो चलि गेल, चाहे कोनो कर्मचारी घरे चलि गेल। लेकिन कोन कर्मचारी प्रदेशमे कतऽ छै से तऽ ककरो कोइ डेरा कोइ नहि छै देखने, तऽ ओहि जे जाके ओकरा प्रेशर करो लोक, से सब भऽ रहल छै। एहिठाम कठिनाइ तऽ दुनूमे छै, प्रदेशमे ज्यादा, स्थानीयमे कनि कम छै। अच्छा, ई समस्या जे छै से स्थानीय तहमे सेहो छै? एकदम। उपभोक्ता समिति वाला एकदम छै। हँ, तऽ ओहिठाम की छै, तऽ ओहिठामके उपभोक्ता समिति जे छै, जेना मानि लू नगर स्तरीय हेतै, गाँव स्तरीय होतै, तऽ मेयर साहब सबके बजट होइ छै, तऽ मेयर साहब सब अपन कार्यकर्ताके देलक। अच्छा, ई सांसद जी सब अपन सांसद सांसद जी सब अपन कार्यकर्ताके देलक, मंत्रीके देलक, अहिना कऽ के जे जी जी टेरो टेरी उहे छै, उहे छै, उहे छै। तैं तैं चुप मैं चुप वाला बात छै जी। तऽ एहिसँ केना हेतै विकास, अहाँके की लगै? चूँकि अहाँ निर्माण व्यवसायी छी, अहाँके की बुझाइए जे मने इहे समस्या छै विकासके बाधक? विकासके बाधक सबसँ बड़का चीज इहे छै अपनेके। मानि लेल जाउ, हम अपने कहि रहल छी, पौर साल लगभग लगभग कते 15 के कते 16 कते पैसा सब फ्रीज केलकै। हमर सबके पौरो साल डिमांड रहे जे अहाँ की करियौ, जे पैसा पुरना भुगतानी है अहाँ ओकरा जैसे रकमान्तर के कहै कि कोन सिस्टमसँ अहाँ सबके मिले, ओ पैसा अहाँ रकमान्तर करके कामके पैसा अहाँ दऽ दियौ। तकर बाद यदि निर्माण व्यवसायी काम नहि करतै तऽ अहाँ कार्रवाई करू, ओहिके लेल अहाँके सङ्गे हम छी। लेकिन हुनका सबके कहैत कहैत रहि गेलै, ई सब जैसे अपनेके पैसा फ्रीज कऽ देलकै। इवेन जे काम ओ मंत्रालयमे करेने छै, मंत्रालयके भीतर करेने छै, ओकर भुगतानी नहि दऽ रहल छै। लेकिन एहनो छै ने अहाँके, आब जानकी मन्दिरके काज भेल जी, अहाँके लो स्तरके काज कऽ देलकै जी, आब अहाँके जे छै से ओहनके की केना पैसा देतै? नहि नहि, जानकी मंदिर में जे मतलब अपने के पूरा टाइल्स वगैरह लगा जी जी, एकदम एकदम एकदम, हम उहे चीज कहि रहल छी। अपने के पुरातत्व विभाग जे हुनकर जे मापदंड देने छै, एहि कैटेगरी के अपने के टाइल्स किनऽ के, एहि कैटेगरी के अपने के करऽ के, तऽ एहिमे की भेलै अपने के, तऽ कैटेगरी तो कहलियै अपने, ओहि कैटेगरी के यदि ओ टाइल्स नहि छै, अथी मार्बल नहि छै, तऽ ओ गलत छै हमर व्यवसाय। अपने के ओ मार्बल कीनऽ के लेल कम से कम हमरा बुझाइ छै बुझाइ लगभग 12 आदमी या 14 आदमी मने टोलिए गेलै, टोलिए गेल रहै अपने के, जहाँ से मार्बल किनलकै तहाँ से ओ सम्पूर्ण जे है से ओहिठाम जाके मार्बलके कंपनीमे जाके एहि ग्रेडके मार्बल चाही, एहि चीज चाही, फन्ना चीज चीज चाही, चिन्ना चीज, जे ओकर स्ट्रेंथ मापदंड रहै, जे हुनकर डी पी आर के तैयारी रहै, ओहि कैटेगरीके अपनेके मार्बल लेलकै। ओ मार्बल अपनेके फेर चेक भेलै एहिठाम लैबमे, लैबमे चेक केलामे ओकरा अप्रूवल देलकै। जब अप्रूवल लैबके अहाँ जे देलियै तऽ ओ अप्रूवल अहाँ मानि लू जे की कहै छै जे मतलब अहाँ पठेलियै ओतऽ की कहै छै कंपनीके, जे अहाँ लिखके देलियै जे एहि टाइपके हमरा सबके मार्बल चाही, तऽ ओ मार्बल एहिठाम अयलै। एहिठाम अपने देखियौ दू चारि टा चीज छै। देखियौ, व्यवसाय गलत छै से बात हम नहि कहब, कखनो नहि भऽ सकै। कारण ई है जे जानकी मंदिरके जे माटि जे कोरलकै अहाँके, कोनो भी जमीन यदि हम अहाँ एकटा घर बनबै छी तऽ केला कहै छी रे जे कुर्सीके नौमे जे कनि भूम छोड़ि दियै, चाहे बाउंड्री वाल दै छै तऽ कैला ओहिमे हम अहाँ एतेक टाके भूम छोड़ै छै, चाहे ओकरा जे छै इंजीनियरिंग भाषामे जे छै ओकरा प्लास्टिकके पाइप देलक तऽ ओकरा कहै छै टेक्नो ओहि फल कहलक, ओकरा ओहि फल लगा देलासँ की भेल तऽ ओहि जमीनके जे माटिके जे होइ छै गैस जे छै ओहि दऽ के निकलैत रहल। ओ देवाल क्रैक नहि भेल, ओ देवाल नहि गिरल। तहिना तऽ सेम भेलै जानकी मन्दिरके पूरे अहाँ कोड़ि देलियै, कोड़ि तऽ देली, अहाँके टेक्निकल कहने, अहाँके डी पी आर कहने, ओहि हिसाबसँ अहाँ करू तऽ ठेकेदार निर्माण बेस ओहि हिसाबसँ काम केलकै। तऽ ओहि हिसाबसँ काम केलाके बादमे अपनेके सम्पूर्ण माटि निकालि मतलब अथी भेलै, ओहिमे फेर होम पाइप लेइंग भेलै, फेर ओ पाइपके माटिके राखल गेलै। तऽ पुल चौक इंजीनियरिंग कैंपस से जे अपनेके टोली आयल रहै, ओ टोली अपनेके जैसे मतलब लैब से हुनकर मोटा मोटी हमरा 7-8 आदमीके टीम आयल रहथिन ओसब। तऽ ओसब जे एलखिन तऽ ओहि टाइममे तऽ ओहो सब नापि देखके गेलै। जी जी। ई रिपोर्ट मांगे काम केकर छै? संबंधित निकाय संबंधित मंत्रालय के छै ने, जहाँ रिपोर्ट मंगू छै की भेलो तोहर रिपोर्ट, 1 साल देखला के बाद ओहिठाम छै। ओ मानि लिअ ओ काज कऽ देलकै, ओ काज कऽ देलकै। तऽ आब एखन मानि लिअ ओहि पर अहाँ जे छै जे शिलावला जे छै लगभग लगभग 40 टनसँ बेसीके ट्रक अहाँ चढ़ेलियै, फूटक रहतै सब टाइल्स फूटि, मार्बल फूटि जेतै ने। जे फूटल छै तकरा फोड़लियै। ओहि मार्बल पर अपने अपनेके ओहिमे व्यवसायके साइनिंगके काम करऽके रहै, मजाक लगाबऽके काम रहै, आ ओ काज नहि करऽ देलियै। ओहि व्यवसायके एखन मोटा मोटी 50 लाखसँ बेसीके माल ओकर डैमेज भऽ गेलै। तऽ ई चीज जे छै मतलब एकर के देखतै? तऽ ई तऽ सम्बन्धित जे निकाय छै हुनको कनि ओहिपर टाइट रहऽ पड़लै जे भाइ सम्पूर्ण काम काज करबो अहाँ। कतहु मानि लिअ जानकी मन्दिर सन जगहमे 40-40 टनके ट्रक चढ़बै छै टाइल। कमीशन खाय वाला लोक सब की केलकै? तऽ ओ सब जे सब कमीशन खेने हेतै सम्बन्धित कर्मचारी सब, चूँकि नेता डायरेक्ट तऽ नहि खाइ छै, खाइ तऽ कर्मचारीके कर्मचारी माध्यमसँ। जी जी, तऽ कर्मचारीके माध्यमसँ खाइ छै, तऽ ओ कर्मचारी सबके नहि पकड़ब एखन पकड़ल जा सकै छै? तऽ कर्मचारी, हँ, निर्माण व्यवसाय ओकरा केना पकड़तै? निर्माण व्यवसायके तऽ अपने कागज देलियै हम, तऽ मानि लू अपनेके ठेका निकललै, हमसब बीट कऽ देलियै, अपने हमरा कार्यादेश देली जे अपने काज शुरू करू। हम काज शुरू केलियै। अपनेके जे जे अपने हमरा देने छी जे क्वांटिटी, जे मतलब क्वालिटी, एहि क्वालिटीके तोरा काज करऽके हो, तऽ हम ओहि आधारपर काज कऽ रहल छी। डी पी आर अपने लग, यदि हम डी पी आर के विपरीत अपने बी ओ क्यू भी नहि निकालि सकै छी, तऽ जहन बी ओ क्यू जहाँ गलत नहि निकालि सकै छी, तऽ अहाँ बी ओ क्यू देखू आ बी ओ क्यू अहाँ अपन डी पी आर मिलाउ। ओहि डी पी आर के विपरीत यदि काज करै छी, अहाँ काज रोकू। हमसब कहि रहल छी रोकू, गलत काज करै छी अहाँ रोकू। अच्छा, हमरा एकटा ई कनि क्लियर कऽ दे, 1 करोड़के यदि कोनो काम छै जी, तऽ सम्बन्धित कार्यालय कतेक कमीशन लैत हेतै? देखल जाउ, अखन अपनेके कमीशन सब जगह कनि बेसी भऽ गेलै। अच्छा, पहिले 10% सुनै छलियै, तऽ 10% से बेसी छै एखन। मतलब जेना अपने कोटेशन लेबै तऽ कहत 20% दह, उपभोक्तोमे लेबै तऽ कहत 20% दह। उपभोक्तावला बात नहि बुझि रहल छै ओसब। एकेटा बात हमरा सबके की कहलक, जेना आइयो हमसब गेलियै तऽ अहाँ सब जे ठिका लै छी तऽ 40%, 42% बिलो मिलल लै छै। उपभोक्ते के काम अपने के 35% डाउन में है, वो समझ नहीं पवे है। हाँ, कारण कि ओकरा अथियो वाला पैसा देबऽ पड़ै छै। जी। ओ कते परसेंट रहै छै? मतलब अपने के कंट्रीब्यूशन आब तऽ मतलब की छै अपने के, देखल जाओ ई सब जे प्रदेश वाला जे योजना जे बनबै छै, कंट्रीब्यूशन कतौ नहि लिखल छै। अपने देखियौ, गत आर्थिक वर्ष में कतौ नहि देखबै पब्लिक पब्लिक कंट्रीब्यूशन, कागजे में पब्लिक कंट्रीब्यूशन भऽ गेलै। अहाँ ओकर बनाउ ने, जनचेतनामूलक बोर्ड बना दियौ, सूचना जाय पड़लै जनताके बीचमे, ई योजना अहाँके 2 करोड़के है, चाहे 1 करोड़के चाहे 50 लाखके, एहिमे जे है से कॉन्ट्रीब्यूशन जनताके सहभागिता एतै, मध्य प्रदेश सरकारके एतै। कागजेमे अहाँ लिख दै छियै, जखन अहाँके मन लागल सुजीत जी हमर आदमी है तऽ हम 2% राखि देली कॉन्ट्रीब्यूशन, ओ हमर एंटी आदमी ओकरामे 10% कॉन्ट्रीब्यूशन केकरोमे राखि देली। पैसा तऽ केकरो नहि जमा करऽ पड़ै छै, कागजेमे छै। उपभोक्तोमे कहने छै ने, ओकर प्रक्रिया छै ने, हम अपनेके एहन चाही तऽ हम एहन देब, अपने लिअ ने हमरा, हम दै छी एहन नहि प्रश्न लिखल छै जे अगर ओकरा 33 फर्स्ट एगो किस्ता ओकरा 3टा मात्र ओकरा पेमेंट कैसे करऽ लेल 33 33 कऽ के 33.33 कऽ के सब, तऽ ओ अपनेके जे पहिलका किस्ता जे देत, तऽ पहिलका किस्ता जे देतै, तऽ ओ पहिलका किस्ता जे देलकै तऽ हुनका जे छै अपने ओ काज शुरू करतै, गवर्नमेंट देतै ओकरा। ओहि एवजमे अपने बैंक गारंटी दियौ या चाहे ओकर जे सिस्टम रखने रहतै से अहाँ दियौ, नहि तऽ ओ अपने जखने देबै तकर बाद जे ओ 33% जे छै ने ओकरा 100% करऽके लागि लास्टके जे बिल निकलतै ताहिमे ओकरा 100% पुगाबऽ पड़तै। अच्छा अच्छा। ओ तऽ नहि भऽ रहल छै ने, ओ तऽ कागजेमे भऽ गेल। ओहिमे कते परसेंट लै छै? ओहिमे ओहिमे एज ए होल काममे अपने मतलब 20%। 20%। हँ, 20 25, 20 25 सब। ई भऽ गेल उपभोक्ता वाला। जी। आ जखन ई टेंडर प्रक्रिया, टेंडरमे तऽ अपनेके अपने केना छै, टेंडरमे कोनो मतलब जे कोटेशन कहियौ, पहिले कोटेशन में जाओ, टेंडर में तऽ ओ तऽ प्रतिस्पर्धा हमर केहन छै ताहिके आधार पर लोक दै छै। तऽ ई कतहु कानूनमे नहि लिखल छै अहाँके पाइ एते देबऽ पड़त, लेकिन ई एहिठाम एखन अहाँके ई भऽ गेल छै जे अहाँ पैसा दियौ। कोटेशनोमे अपनेके 20% छै। ओहिसँ कम नहि छै। कोटेशन 20% लेत लोक देबऽके लेल तैयार। आ नहि देलक तऽ? नहि देबै तऽ अपने भऽ गेल, अखाड़के बाद अपने बिल भेटत ठेकान नहि। ताहि दुआरे डरे देबो एकदम एकदम त्रसित भऽ के ओ केलक कि ओ चोर गली से गेल रहल। अगर मानि लू निर्माण प्रक्रिया से गेल छै तऽ हमसब अड़ै छै ने एखन तो, मतलब हमसब आइ बोललियै, हमसब कहलियै जे मतलब अहाँके स्वच्छता अभियान, स्वच्छता अभियान कहिके अहाँ सब जे एकटा अनावश्यक यदि मतलब जे पब्लिकमे एकटा छै अहाँ सब र्यूमर फैला देने, हर आदमीके कॉन्सेप्ट अहाँ सबके स्वच्छता अभियान जैसे गलत चीज छै। तऽ हम आइ हुनका हम कहलियै जे अपने हमरा एगो चीज कहलहुँ, नेपाल मध्य प्रदेश सरकारके चाहे नेपाल संघीय सरकारके पैसाके मतलब सदुपयोग होनाइ सही बात छै कि दुरुपयोग होनाइ सही गलत बात छै? जी जी। जहन मानि लिअ कोनो काज अहाँ पोखरिके लिए कोनो पोखरि बनेलियै, बेसी कऽ तऽ पोखरे बनेने छथिन, तऽ पोखरिमे मानि लिअ अहाँके की कहै छै जे 5 करोड़के योजना है, ताहिमे मध्य प्रदेश सरकार 3 करोड़ रुपया खर्च कऽ देलकै आ 2 करोड़के लेल अपनेके ओ योजना अपूग रहि गेलै। मतलब ओ नहि भऽ रहल छै, ओहिमे बजटे नहि छै, पैसे नहि छै। तऽ जहन मानि लिअ ओ पैसा नहि छै तऽ पूरा काम पूरा हेबे नहि काम करतै हेतै तऽ केना? फेर अहाँ देखबै अच्छा, केना? तऽ 3 करोड़ तऽ हम देख रहल छी, 3 करोड़ खर्च कऽ देलकै। अगर मानि लिअ काल्हिके डेटमे यदि ओ योजना यदि अहाँ सम्पन्न नहि करबै छी तऽ हमर सबके जे जोरदार मांग, एहिसँ पहिलको जे भौतिक प्रधानमंत्री छलाह कृष्णा जी, हुनको जोर हमरा सबके बात रहि भेल। हम कहलियै तऽ 2टा चीज कऽ दियौ, या तऽ कि एकरा कंटिन्यूअस करऽ पड़लै, या नहि तऽ ठेकाके सुविस्ताके आधारमे सब टर्मिनेट, मतलब एकरा ठेका टर्मिनेट कऽ दियौ, जहाँ एतबेमे करियौ। लेकिन एगो चीज हम कहब दाजू, अपने सब जगह टर्मिनेट करबै तऽ की एहिमे भ्रष्टाचारी नहि देखल गेलै? तऽ सरकारके पैसा 3 करोड़ खर्च भऽ गेलै, लेकिन ओ सदुपयोग तऽ नहि भेलै ने। तऽ ताहि दुआरे जे अपने सब या तऽ एकरा पूर्णता कऽ दियौ आ या नहि तऽ निर्माण व्यवसायके मुक्ति दऽ दियौ। कर्मचारी कते ते चीज अपने देख लियौ। हमरा सबके बैंक गारंटीके चाहे ए पी जी के चाहे इंश्योरेंसके 3टा चीजके जहिया म्याद खत्म होइत ओहिसँ अपनेके 7 दिन 15 दिन पहिले चिट्ठी काटि देत। पहिले 4 साल पहिले लिखत बैंकमे चिट्ठी, रिन्यू करऽला आयल तऽ हुनका रिन्यू कऽ दियौ, रिन्यू करऽला जे अगर नहि आयल तऽ ओते पैसा हमरा अहाँ पठा दिअ चेक बनाके। ओहिमे की करत, फर्स्ट चिट्ठी लिख अपनेके ओकरा होल्डिंग कऽ देत, तकर बाद सेकेंड चिट्ठी लिखत जे अगर व्यवसाय भाई खाली अहाँके हमसब बनाइए बनाके खाली एक एगो P B A P G बनामे कते पैसा लगै छै जे सब ठेकेदारके बुझल छै जे कते पैसा लगै छै। मतलब अपने केहन योजना है ताहि आधारके ढोआ लगै छै, लाखम लाख रुपया ओहिमे खर्च कऽ लेलकै। लेकिन ओकरा अहू बेर जे हमसब देख रहल छी जे अपनेके जे स्वच्छता अभियानके जे अपनेके जमा 38टा जे योजना 30टा कि 32टा कते छै, तऽ ओहिमे सबमे अपनेके 1-1 लाख रुपया रखने छै। ओहिसँ की हेतै? ओहिसँ की हेतै जहन कि ओहिसँ बेसी काज भऽ चुकल छै, ओ कैला रखने छै अपनेके रकमान्तर। आब एतऽ रकमान्तर रकमान्तर जखने करबै तऽ अर्थ मंत्रालयके चाही कमीशन, तब जैसे भौतिक जे सिस्टम सिस्टम करही पड़त अहाँके, तब हाकिम सबके सिस्टम करियौ। इस चीज से अब मुख्यमंत्री तऽ देखऽ बड़ा सोझ जकाँ लगै छै। सोच तऽ छै, सोच तऽ बहुत नीक छै, लेकिन अपने चानन केने रहै छै, बुझाइत रहै छै कि एकदम भोला भाला छथिन, हुनका किछु नहि जानकारी छनि। आ हुनका जे अखन तक के हमसब जे देख रहल छी हुनकर कार्यकाल जे 6 महीना के भीतर में जे मतलब गत आर्थिक वर्ष खत्म भेलै असार, असार के बाद अभी तक हुनकर कोनो अपने हमरा ई देखाउ जे जे बहुत नीक काज, मतलब एकटा यूनिक काज ई मुख्यमंत्री जी केलथि। ई मने दोसर जे सरोज राय यादव रहे तिनका हिनका में खासे अंतर नहीं छै। नहीं तो हुनका में एगो चीज रहे। अच्छा। नहीं, एगो चीज रहे उ अपने के मतलब कोनो बात में अडिग होय तो अपने के करे उ। अच्छा। एकदम एकदम हमसब देखने छियै, हमसब सोचतो के लागि गेल रहे हुनका जोरे बात के लिए तो एकदम बोल्डली फेस उंघाले रहे छलखिन तो बहुत कान बाते नहीं करे छलखिन। जी नहीं, हुनका हुनका कार्यकाल में अपने के जे हुनकर जे अर्थ मंत्री से संजय जी, तो अर्थ मंत्री जोरे हमरा से हमरे जोरे रहे, खास करके अर्थ मंत्रालय में हम सब गेल रहे। हमरा सबके कहले जे अपने सब बैसू, घटना हमरा सबके जोरे बीतल जे हमरा सबके हुनकर बाध्य भऽ के जे मंत्रालय में गाड़ी छेकऽ पड़ल हुनका कारण, अर्थमंत्री के गाड़ी छेका छेक भेलै। तकर बाद जे छै जो अपने के वही दिन हुनका सबके हाउस रहे, मतलब मंत्री के वही कैबिनेट से अपने के तुरंत जैसे ऐन बना के अपने के जैसे भुगतानी के आदेश केलकै। ई चीज अहाँ 6 महीना पहले करतियै ने, अहाँ मान लू पैसो निकासा करै छियै तऽ अहाँ असार में जाके निकासा करै छियै। हाँ, पहिने काम करू जे अहाँ पहिले करू ने। हमर सबके कहना ये जे अहाँ वर्किंग आवर में करबै तऽ हमसब ओहि पैसा के फेर वर्क में लगेबै। लेकिन नेता सब कहै छै चाहे सरकार राज्य में रहै छै जे हमरा सबके कर्मचारी समस्या कर रहल है, हम की करू? जी नहीं, अपने कर्मचारी स्वतंत्र नहीं छोड़े छै। सुनल अखने इहे उपभोक्ता समिति वाला बात में अपने के मीडिया के माध्यम से कह चाहे छै जे इहे मध्य प्रदेश सरकार के अर्थ मंत्री के अर्थ मंत्रालय के सचिव अपने के 81-4-2 गते, अच्छा। 2 या 1 गते हम ई डेट में अथी छी, महीना तो कंफर्म छी हम, अपने के प्रत्येक कार्यालय में परिपत्र केने छै जा उपभोक्ता समिति से काज नहीं करू। जहन अहाँ मान ली एक तरफ उ जे मान लू कहि देने छै तो हुनका अपने एहिठाम सरवा कऽ देलियै, ये हमर बाते नहीं माने। अब लिअ एकरा की इहो छै, ई सब झूठे के जे आरोप लगबै छै कर्मचारी काज नहीं करऽ दऽ रहल है। जी। लेकिन संगे संगे जे ओकरा अनुकूल के यदि नहीं भेल तऽ ओहो डिस्टर्ब हाँ, करै छै, एकदम, नहीं तो सब एकदम। डिस्टर्ब करै छै। हिनका सबके अनुकूल अनुसार के यदि काज कोई नहीं करते कोनो सचिव तऽ अपने के एहिठाम नहीं रह देते। अच्छा, अपने तऽ लम्बा समय से निर्माण व्यवसाय क्षेत्र में लागल छी, अपने के अनुभव की कहि रहल है जे संहिता अयला के बाद जे छै से लोकके सुधार भेलैए, लोकके काज करऽके आसान भेलैए कि पहिले ठीक छलै? संहिता अपने के अयला के बाद बहुत तरह के कठिनाई कठिनाई छै अपने के। अच्छा, यानी प्रदेश भेलाके बाद अहाँके सिंह दरबार मने गाममे अयलाके बादो कोनो ओ अथी पेपर में रहि गेल, पेपर में रहि गेल, बाद बाकी कोनो कार्य पर नहीं। जी जी अपने देखल हमरा बुझाइए जे महीनामे हम कमसँ कम जे छै 10 दिन 15 दिन मंत्रालय जाइत होबै, डेली 10 दिन 15 दिन। इहे समस्या सब लऽ के मंत्री जी कह दियौ, सचिव केकरो जी ने कह केकरो दियौ। तऽ आखिर निर्माण व्यवसाय बुझाइ छै, के हर हर जिला के अपने के 38 टा अपने के उपभोक्ता मतलब जे पर्यटन मंत्रालय में 38 टा निर्माण व्यवसायी काम कऽ देलकै 2 साल पहिले। ई भेल अपने के तेसर आर्थिक वर्ष। ओहिठाम अपने के एगो समथिंग खड़का थर के कोनो सचिव रहे। ओ ओहि टाइम में अपने के 330 टा ठेका निकालि देलकै अपने के बैसाख बेर में। 10 लाख 5 लाख 20 लाख के 330 टा ठेका। हमरो सबके आश्चर्य लागल जे सबके फंसा देलकै, फंसा देलक तऽ आब की करू। तऽ भाइ तकरा तऽ हम अपने के सब कहलक व्यवसाय सब जे एना नहि छै दाजू, नहि जेबै तऽ दिक्कत भऽ जेतै, क्लोजिंग तऽ नजदीक भेल जाइ छै, हिनका जे कहियौ। तऽ हम अपने के गेली हुनका लग भेंट करऽ, भेंट जे गेली करऽ हुनका लेल तऽ ओ हमरा पूरा कहानी सुनेलक ओकर जे हम केना के ई ठेका लगेलियै से अपने सबके तऽ बहुत आश्चर्य लागत। हम भागल छी जनकपुरसँ और हम सीधा सूचना प्रकाशित पेपरमे दऽ देने रहियै आ सीधा काठमांडू जाके मोबाइल हम ऑफ कऽ लेली। 7 दिन तक मोबाइल ऑफ हम कऽ लेली, हम विदा मारिके गेल रही। तकर बाद जे छै से ओहिठामसँ एली तऽ सब माननीय मंत्री सब हिनका खोजे जो कहाँ गए। तऽ बैसाख बेरमे हिनका लग मजबूरी रहै छै, सर्वो नहि हम कऽ सकै छी, काम धाँय धाँय होइ लगलै। ओ अपनेके 4टा कि 5टा गाड़ी पर्सनल अपने के ओ मतलब हायर कर हायर करने रहे कन्टिजेन्सीके पैसासँ। और कहै जे मलाई अहिलेसम्म कुनै पनि निर्माण व्यवसायले मलाई भनेको छैन सर तपाईँ मेरो साइड गएर हेर्नुहोस्, म सबैको नम्बर राखेको छु, ती मतलब सभ्य ठेकेदारको नम्बर रखने रहे, सबैके फोन करे। ओहि कार्यकालके पैसा हुनका हुनका एकटा सम्मान करक चाही, हुनका जे छै मंत्रालय एकटा बहुत बड़का सम्मान करक चाही। 330 के ठेका लगाके जे ओहिमे किस मतलब अपनेके करीब करीब 96% पेमेंट केलको, 96% के पेमेंट कऽ देलको व्यवसायमे। ओहिमे के अपनेके 38 गो ठेका रहि गेलै से देखल जाउ जे अखन तक अपनेके तेसर कार्यकाल चलि रहल छै, हिनका सबके ठेकामे अखन तक ओहिमे पैसा 1 रुपया बजट नहि छै, जबकि एहि प्रदेशमे काज भेल छै ने, काज सम्पन्न भेल छै, हुनकर भुगतानी नहि होइ पड़लै। हुनका लेल जे छै हमसब एहिठाम भौतिक पूर्वाधारके की कहै छै पूर्व पर्यटन मंत्री लग जाके भी हमसब बात रखलियै, ओकरा सचिव लग रखलियै, तब यो तऽ हाउसमे जाने कुरो छै, यसलाई हामी यस्तो गर्छौँ उस्तो गर्छौँ। आइ एकटा समस्या हमसब सुनलियै, कतहु सुनने छै दुनियामे जे कोनो हाकिम ई कहतै जे हमरा फन्ने कर्मचारी चाही तऽ हमर ई कार्यालय चलतै? ई मधेशे प्रदेशके कहानी छै। मंत्री सरवा कऽ देलकै 7 दिनके भीतर कहै छै ओकरा काज सरवामे मंगा दियौ मंत्री जी, नहि तऽ काजे नहि होतै। आब बतायल जे एहनो एहनो विडम्बना छै। एहिसँ जे छै से ई संहिता प्रति जे लोकके एकटा अथी छलै ताहिमे आस्था असर पड़ि रहल छै, एकदम आस्थामे एकदम असर पड़ि रहल एकदम आस्था नहि रहि गेलै। आब लोकके जे शुरूमे एकटा अपेक्षा रहै जे संज्ञा हैत, संहिता हैत तऽ हमरा सबके अपने एहिठाम प्रदेश होइत, सरकार होइत, दुनिया होइत, सिंहदरबार गाममे हैत, सिंहदरबार से बात। गाममे होइत, लेकिन ई सब किछु नहि छै। ई सब एकटा मतलब पेपरमे मात्रे सीमित छै आओर बाद बाकी किछु नहि छै। तखन प्रसंग बदली, चूँकि जनकपुर सेहो एकटा बड़ा अथी छै, लाल किशोर साह मेयर रहती तऽ बड़ा लोकके कहै जे काजे नहि करै छै, मुँहफट आदमी छै, किछु किछु केलकै। अपनेके ग्रामीण मेयर छी राम, यदि हम आओर के नहि हम छोड़ि दी तऽ रामपुरवासीके की कहब छै जे ठीके ठीके चलि रहल छै कि बस निराशे छै? अब सोए छै से सर गाममे गामके लोकके विषयमे किछु बाजलो नहि जा सकै छै। जी, जी। ओहो एकटा की करबाक चाही, अहाँके अनुभव की कहि रहल अइ? चूँकि ई समस्या तऽ छै, आब तऽ 2 साल तऽ अहाँके कतबो करबै तऽ खेपहे पड़तै। खेपऽ पड़तै। हँ? खेपऽ जँ हुनका अख्तियार नहि लगलै कोनो कारणवश नहि किछु भेलै तखन तऽ खेपऽ पड़बे करतै। जी जी जी। अहाँके की सलाह अइ? हम तऽ एखनो कहबै हुनका जे एकटा जिम्मेवार पदमे छी, जिम्मेवारी पूर्वक एखनो 2 बरस भनेको बहुत लम्बा टाइम छै अपनेके, जिम्मेवारी पूर्वक जिम्मेवारी वहन करैत यदि काम यदि अपने सफल रूप से करबै, आसे पासे के बात कनि कम सुनिके पब्लिक पैलेस के बात ज़्यादा सुनू, आसे पासे जो 2 4 5 आदमी अहाँके इर्द गिर्द के लोक अइ जे अहाँके पूरा राजनीति के खत्म कऽ रहल अइ से छोड़ल जाउ और एकटा जे छै नीक संदेश दियौ जे ग्रामीण वार्डके मेयर साहब ई केने छथि। मने ग्रामीण वार्डके मेयर साहब ई केने छथि से कहि कऽ। हाँ जी। आसे पासे के बात ओ बुझै छथिन कि ज्यादा हमर आसे पासे के लोको कहैत रहे कि ओ हमरे से जी नहि जी नहि, हमरो मतलब एना छै ने, मतलब मानि लेल जाउ कि हमरा संग तऽ सब तरहके आदमी अबै छै। अच्छा, मानि लेल जाउ हुनका ओहिठाम जे कोटेशनो करतै से हमरा सब कोनो समस्या भेल तऽ भैया एना छै, भैया एना, भैया भुगतानी नहि करै छै, तऽ ई चीज सब जे छै हुनका जे बेसी कऽ के खास कऽ हुनकर जे बहुत मतलब जे किछु लोग जे हुनका पछाड़ी पड़ि गेल छै जे मतलब नहि मेयर साहबके एना करऽके छै, मेयर साहबके ई करऽके है, मेयर साहब लग एकदम दौड़ो बनिके काम बात केलक, लेकिन बादमे जे छै जे ओ आदमी की करै छै तऽ मेयर साहब जे रहै छै नजदीकमे हुनके देखै छथि। अहाँ ओ कहै छै ने बहुत आदमीके एकटा समस्या रहै छै, ओ कानसँ देखलक। जी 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 तऽ अहाँ ओ चीज नहि मतलब ओ नजदीकेमे अहाँके एतेक नहि देखू, अहाँ बाहरोवलाके बात सुनू। आइ लाल किशोर जीके हस्र की भेलै, एहि दुआरे भेलै ने। लाल किशोर जी सिर्फ अगाड़ीके लोकके देखलकै, लेकिन अहाँ पब्लिक पैलेसके बात सुनू। पब्लिक अहाँके यदि नीक कहै तऽ नीक छै, नहि जहन पब्लिक यदि अहाँके नीक नहि कहै तऽ अहाँ अपनो विचार कऽ सकै छी। विचार करऽ पड़तै जे चूँकि ओ नेपाली कांग्रेससँ छै, नेपाली कांग्रेससँ अपनहु लागल छै तऽ स्वाभाविक छै। आ पार्टियो दिससँ जे छै से रिलेशन छै, गामोके रिलेशन छै, लोकसब तऽ अपनहुके कहैत हैत। आखिर जेना हमही पूछि एकदम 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 लोक तऽ कहै छै एकदम एकदम। जब फेरसँ जे छै से निर्माणेके समस्या पर अबै छी, एखन यदि उपभोक्ता समितिसँ काज करऽके यदि निर्णय कऽ दै छै तऽ अपने सबके एक्शन की रहतै? हमर सबके एक्शन रहतै जे हमसब तकर बाद अपनेके जतऽ जतऽ हिनका सबके उपभोक्ता समितिके काज होतै, आइ हमसब जिलासँ मतलब हम जिलासँ देलियै, आब हुनका प्रदेशसँ पड़तै, तब आठो जिलाके अध्यक्ष अयथिन तऽ आठो जिलाके अध्यक्ष हुनका अथी करतै, ज्ञापन देतै। तऽ ओ ज्ञापन देलाके बाद यदि अपने नहि सचेत होबै तऽ मीडियाके माध्यमसँ हम कहऽ चाहै छी अपनेके, हमसब जतऽ अगर उपभोक्ता समितिके काममे यदि अहाँके इक्विपमेंट्स यूज भेल है तऽ हमसब अहाँके फोटो घीचके मीडियाबाजी सेहो करब आ प्लस टोटल हमसब मुद्दा करब अख्तियारमे, यहाँ गैर कानूनी तरीकासँ काज करै छै। बाकायदा लिखल छै, अहाँ एनमे देखियौ, एनमे प्रश्न लिखल छै, अहाँ जे यो मेसिनरी उपकरणबाट काम गर्ने यो सम्झौता गरेको भङ्ग हुनेछ कहिके अहाँके जब सरकार एहन कानून, तऽ एहन कानूनसँ कोइ बड़का नहि छै ने। हम हुनका सबके कहऽ चाहै छी मन्त्रीजी सबके, आइ अपने जे गाड़ी जे सुविधा खाइ छै, आइ अपने जे तलब खाइ छै, आइ अपने भत्ता खाइ छै, अपने जे कार्यालय सहयोगी अपनेके स्वके रखने छी, ओ अहाँ एने के तहत पाइ ने। जी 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 अहाँ अपन पर्सनल पैसा तऽ नहि दऽ रहल छी हुनका ने। ई चीज जे मानि लू जहन एन के अहाँ टेक के चलबै तऽ एन के अहाँ इहो बात बुझि के चलऽ पड़त ने। बरू अहाँ एन नहि बनेबतियै, जँ अहाँ बनेलियै जखन अहाँ संघीय गवर्नमेंट के एन छै, संघीय गवर्नमेंट के एन छै, नेपाल सरकार के मतलब एन छै, मतलब संघीय मतलब जे अपने के एकटा कानून पास छै ताहि कानून में लिखल छै व्यवस्था छै, तऽ ओ चीज तऽ अहाँके कार्यान्वयन करऽ पड़लै ने। दोसर बात मानि लिअ हमर सबके एकेटा दुःख कथी लगैए, मन्त्रालय भनेको नीति निर्माता, हुनकर काज छै जे अहाँ नीति निर्माण कऽ दियौ, हुनकर काज ई नहि है जे ठेकेदारी करियौ। अपने चलू जे मतलब जे टाइममे लाल बाबू रहत गदी जी रहथिन तऽ वनो विभाग रोड ढलान केने रहै। अच्छा, एहि मध्य प्रदेशमे छै वन विभाग, अहाँ जंगल लगायब कि अहाँ ढलानके योजना बटबै, स्वास्थ्यवला ढलानके काम करे, प्रत्येक मंत्री जी ढलान के काम करे, रोड बनाबे के काम, माने ओ पीसीसी सड़क में बेसी आमदनी होइ छै तऽ सब उहे करे। तऽ हमर कहके मतलब है मंत्रालय तऽ अहाँ प्रश्न एकटा नीति बना दियौ, अहाँके आठो जिलामे अहाँके पूर्वाधार कार्यालय, आठो जिलामे अहाँके सब ऑफिस है, अहाँ हुनका नीति दियौ, निर्देशन दियौ जे काज तोहर केला नहि भऽ रहल। अहाँ प्रत्येक मंत्रालयमे जाउ, सब अपनेके मतलब अथी रखने छै इंजीनियर, कैला भौतिके पूर्वाधार मंत्रालयमे इंजीनियर सेक्शन कै लागि, अहाँ तऽ सीख लू ने, संगे गवर्नमेंटोमे जाके सीख लेबै ने, संगे गवर्नमेंट तऽ नहि रखने छै इंजीनियर, ओहिठाम अहाँ सबके डी जी छै, सचिव छै, सह सचिव छै, ई सब है ने। तऽ हुनकर सब काम भेलै जे मैथ है, दुनिया है, दारी फाइलमे की गड़बड़ी सड़बड़ी ओ देखऽके, तगादा करऽके, चिट्ठी लिख, ई काज छै हुनकर सबके। एहिठाम तऽ की छै जे कोटेशनो अहीँ करू, उपभोक्तो अहीँ करू, उपभोक्ताके मंत्रालयसँ चिठ लिस्ट बनिके अबै छै फन्ना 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 की काज देबऽके, मान्य जीके लिस्ट अबै छै फन्ना मान्य की है, फन्ना मान्य की, फन्ना मान्य की, ताहिमे केकरा कहै छियै अपने नीकसँ हमरा कहू ने। हमही पूछऽ चाहै छी जे ओकरा छै अपनेके बुझाइ छै कोनो एहन लोक नीक छै तऽ से हमरा कहू, सब ओहने छै। अपने एकटा बात शुरूमे कहने छलियै जे माओवादी करीब पॉजिटिव देखल गेल कि माओवादीके कोनो किछु व्यक्ति सब सांसद सब पॉजिटिव देखल गेलै जे उपभोक्ता समिति केलासँ समस्या हेतै, केना अपने नहि? अपनेके जे छै केला कि अपनेके जाहि टाइममे ई जे अथी आयल छै ने कार्यक्रम, नीति तथा कार्यक्रम हिनकर सबके बनलै, ओहि टाइममे अर्थमंत्री भरोसा रहै। तऽ भरत शाह जी जे अर्थमंत्री रहै तऽ हुनकर कार्यक्रम छै, तऽ आइ यदि ओ अगर जे बजै छै ताहि दुआरे कि मतलब अगर नहि बजता तऽ हुनका काल्हि हुनको पर चार्ज लगतै। हमरा सबके जे मतलब हुनका जोरे भेट घाट भेल ओहि दरमियानमे कहलक ई चीज तऽ हमसब चाहिए रहल छलियै, तऽ हमरा सबके मुँहके बात लाबि देलक जे हम आइ बजबै हाउसमे, तऽ हुनकर हम सुनलियै, लाइवे हम सुनलियै, तऽ ओहिमे अपनेके प्रश्न बाजल छै जे अहाँ खरीद प्रक्रियामे छौ, अहाँ मझोला जे छै अहाँ करियौ, अहाँ उपभोक्तासँ। हमहूँ सब कहलियै अपनेके जते संसदीय दलके नेता मिललै ओ हमरा सबके पुछलकै कते तकमे तोहर सबके विचार हो उपभोक्तामे करियौ, अपने हम कहलियै, हम जे हुनका जे कहलियै अपने 15-20 लाख कहलहुँ, ओहिमे हमरा सबके ऑब्जेक्शन नहि है, लेकिन टुकड़ा टुकड़ा के 50 लाख के फन्ना घर देखी, फन्ना घर से फन्ना घर देखी, ओ तऽ गाँव पालिका जी अहाँ बजट बटै छै। आ देखियौ ने हुनका सबके योजना, फलानो के घर देखी, फलानो के घर से पीसीसी ढलान। अरे अहाँ लम्बा रूट करू ने, हमर सबके डिमांड अहाँ लम्बा रूट करू। प्रदेश छै तऽ प्रदेश जकाँ प्रदेश का विकास करू, अहाँ प्रदेश का विकास करू। अहाँ 1 किलोमीटर वार्ड के बजट जकाँ नहि। सेम छै, सेम छै। अपने देखल जाय ने हुनका सबके बजट जे किताब लबियौ तऽ अपने देखियौ प्रश्न लिखल छै। कोनो दिन अशोक चौधरी जी संगे और बहुत रास बात करब, चूँकि हिनकर सबके अनुभव बहुत माने रखै छै निर्माण व्यवसाय क्षेत्रमे। बहुत रास निर्माणो व्यवसाय क्षेत्रमे समस्या छै आ एहि संगे संगे जे जनकपुरके केना विकास कयल जाय, कहियो ओहिपर सेहो आयब। लेकिन चूँकि एखन मूल समस्या जे छै से एखन उपभोक्ता समिति चाहे कोटेशन लगायतके विवाद सब जे एखन आयल छै, ताहिके लऽ कऽ ईसब एकदम अड़िग छथिन। कहै छथिन जे हमर सबके जे जे अहाँके एन छै, खास कऽ बजटमे जे कहने छथिन जे हमसब कोन हिसाबसँ जायब, ताहिमे यदि कोनो प्रकारसँ बाधा हेतै तऽ हमसब आओर सशक्त आन्दोलनमे जायब, से हिनकर कहब छलै। तऽ अपने मॉडल खबरके लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सुधीर जी, अपने हमरा बजाके जे अपने हमर पब्लिकके बीचमे जे अपने मैसेज पठा देल गेलै और साथ जे हमर जे निर्माण व्यवसायके जे समस्या सुनि देल गेलै धैर्यतापूर्वक, और एक ताहिके लेल अपनेके मॉडल खबर लगाइत मॉडल खबर परिवारके हमरा तरफसँ धनुषा निर्माण व्यवसाय संघके तरफसँ बहुत बहुत धन्यवाद दैत हम अपन बात एहिठाम खत्म। ई छलथि हेँ निर्माण व्यवसाय संघ, धनुषा निर्माण व्यवसाय संघके अध्यक्ष अशोक चौधरी जी। हमसब पुनः हिनका सबके कहियो आओर बजायब से वचनबद्धता संग, हिनकर सबके समस्या सब उठबैत रहब सेहो वचनबद्धता संग। मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।